लोक अपन झूठ फूसके तारीफ सुनिकऽ बर्बाद होनाइ पसन्द करै छै, किएकि अपन सच्चाइ सुनैके कलेजा सबके सङ्ग नहि होइ छै। जिन्दगीमे अगर आगू बढ़बाक अछि तऽ कहियो ककरो पर निर्भर आ भरोसा नहि करब, किएकि मंजिल ओकरे भेटै छै जे अपन पैर पर खड़ा रहै छै। कहियो ओकर बात पर ध्यान नहि देबै जे अहाँके पीठ पोछि कऽ पीठ पाछासँ बात करैए, किएकि एकर मतलब ई होइ छै कि अहाँ हरेक कदम हरेक पल ओकरासँ 2 कदम आगाँ छियै। केओ बहुत नीक बात कहने छै एकटा, अपना आप पर भरोसा करैके हुनर सीख लिअ, किएकि सहारा कतबो नीक किया नहि होइ छै, एक ने एक दिन ई सहारा सबके साथ छोड़ि दै छै। चाहे अहाँके परिस्थिति कतबो किया नहि खराब यऽ, सदिखनके अहाँ खुश रहू कि खराब दिनो कहतै कि हम कतऽ आबि गेलहुँ। ई बात सब दिन याद राखब, ई जे मंजिल होइ छै बहुत जिद्दी होइ छै, ई हासिल कहाँ सबके नसीब होइ छै, लेकिन ओतऽ तूफानो हारि जाइ छै जतऽ नाव अपन जिद पर होइ छै। अखन ई दुनियाके एहन परिस्थिति छै जे कि लोकके समाचारो हालो खबर पूछू तऽ लोक सोचि लै छै पक्का हमरासँ एकरा कोनो काज हेतै। ई जरूरी नहि छै कि ककरो किछो तोड़बाक लेल पत्थरे मारऽ पड़तै, दबिया कुल्हाड़े मारऽ पड़तै। लोकके ई बोलियोसँ बहुत किछु टूटि जाइ छै। ई दुनियामे झूठोके अपनापन तऽ सब केओ देखाबै छै, ओ अपन के जे हरेक पल सताबै छै। भरोसा नहि करब ककरो पर, कियाकि कतेक अहाँके नजदीक के यऽ ओ तऽ समय बताबै छै। ओहि मनुष्यसँ केओ मुकाबला नहि कऽ सकैए जकरा पास सब्र आ साहस करैके ताकत होइ छै। आइ यदि अहाँ असगर छी तऽ ई बात याद राखि लिअ कि संघर्ष करैत काल लोक असगरे होइ छै, मुदा सफलता भेटलाके बादमे ई दुनिया ओकरा साथ रहै छै। जकरा जकरा पर ई दुनिया हँसल रहै छै या जकरा जकरा पर ई दुनिया हँसै छै, वएह लोक इतिहास रचै छै। पानिके बर्फ बनैके लेल समय लागै छै, डूबल सूर्यके उदय होइ लए समय लागै छै। कनेक दम धरू, कनेक आओर जोर लगाबैत रहू, किस्मतके जंग लागल केबाड़ खुलैमे समय लागै छै। जे अहाँ कहलहुँ करिके किछु देखेबै, हौसला बुलंद राखू, जे बादल गरजै छै ओकरो बरसैमे समय लागै छै। जिन्दगी बहुत अचम्भ छै, ई जिन्दगी कहियो हँसाबै छै तऽ कहियो कनाबै छै, लेकिन ई जिन्दगीके भीड़ भाड़मे जे खुश रहै छै, ई जिन्दगी ओकरे आगू अपन माथ झुकाबै छै। जिन्दगीमे मनुष्यके आँखि बन्द कऽ लेनाइसँ ओकर समस्याके समाधान नहि होइ छै, मुदा जे ई समस्यासँ डटि कऽ लड़ै छै ओकरेसँ समस्या डरै छै। वीडियोके अन्तमे हम इएह कह चाहब जे बिना सोचि समझि कऽ केलहा काजसँ केओ सफल नहि भऽ सकैए। यदि सफल होबाक यऽ तऽ अहाँ पहिने सोचू कि हम कोन कार्यमे सफल भऽ सकै छी, फेर ओहि कार्य पर अहाँ अपन तन मनसँ पूरा निर्भर भऽ जाउ, पूरा ध्यान लगा दियौ, तऽ देखियौ ई दुनियाके केओ अहाँके ओहि कार्यसँ सफल होइसँ नहि रोकि सकै छै। भगवानो ओकरे साथ दै छै जे अपन मेहनत पर विश्वास राखै छै। मेहनत करैत रहू, सफलता अवश्य भेटतै। यदि अपने सबके हमर ई मोनक बात, हमर ई बोली नीक लागल हुए तऽ अपने सब लाइक, शेयर आ सलाहके लेल कमेंट सेहो करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हम छी अहाँ सबके अमरेंद्र कुमार झा।